हम निरूपा झा अहाँ सबके प्रणाम कऽ रहल छी। सब लोकनिके जितियाके बहुत बहुत शुभकामना। हम जितिया पूजाके किछु विधि बता रहल छी जते हमरा आबैत अइ। यदि किछु गलती हुए तऽ क्षमा प्रार्थी छी। जितिया व्रतके दिन यानी आइके दिन प्रदोष कालमे साँझमे महिला लोकनि पूजा स्थलके गोबरसँ नीप कऽ साफ कऽ लेती। ताहि जगहपर एकटा खादि खुनि कऽ ओहिमे पानि भरि तालाब जेना बना लेत। एहि तालाब लग एकटा पाकड़ि गाछके डारि आनि कऽ डाल आनि कऽ ओहिमे ओहि जगहपर रोपि देथिन। तालाबवला जलमे कुशके जिमुतवाहन बना कऽ स्थापित कऽ देत। कुशके जिमुतवाहन जे बनि गेलै आब हुनके पूजा हेतनि। आ पाकड़िके जे गाछ रोपने छी तऽ गोबर या माटिसँ एकटा चिल्ह बना कऽ पाकड़ि डारिके ऊपरमे धऽ देथिन आओर सियारिन बना कऽ गाछके नीचाँ धोधरि जेना कऽ कऽ ओहिमे धऽ देत। तकर बाद धूप दीप अक्षत रोली फल फूल आदिसँ विधि विधानसँ पूजा करथि। जिनका लोकनिके डाली भराइ छनि से सब अपन डाली भरिकऽ ओहिठाम राखि लेथि। पूजा कऽ कऽ जिमुतवाहनके कथा जरूर सुनी, कथा करू या सुनी आ सुनिकऽ आरती अवश्य करी। जिमुतवाहन सबके सन्तानक रक्षा करथि। जिमुतवाहन भगवानके जय। इएह कामना सङ्ग हम अहाँ सबसँ विदा लै छी। किछु गलती कहने हैब तऽ क्षमा प्रार्थी छी। आउ जिमुतवाहनके आरती करी। आरती श्री जिमुतवाहन के, आरती श्री जिमुतवाहन के, प्राणक रक्षक जे भक्तन के, तेल खरीसँ रिझैत अपने, तेल खरीसँ रिझैत अपने, सदिखन रहथि आशीष रखने, सदिखन रहथि आशीष रखने, नहाए खाए मरुआ मेनन के, आरती श्री जिमुत वाहन जी के। बाँसक पाते अँकुरी चढ़ैत, बाँसक पाते अँकुरी चढ़ैत, चिल सियारक कथा सब सुनैत, चिल सियारक कथा सब सुनैत, सुनथि निवेदन ई दीनन के, आरती श्री जिमुतवाहन जी के। मुइलो मानुष छन ही जियाबी, मुइलो मानुष छन ही जियाबी, गेल हो प्राण के पुनः घुराबी, गेल हो प्राण के पुनः घुराबी, सुनियौ मणिकान्तक गायन के, आरती श्री जिमुतवाहन जी के, प्राणक रक्षक जे भक्तन के, आरती श्री जिमुतवाहन जी के। धन्यवाद।